आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। यहुन्ना के तार देलौं, लाजरस के प्राण बचैलौं। मरथा के आश पुरेलौं। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनेक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल में के हमरा सेवत, दुखक काल में के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। अहाँक तऽ मालूमे अछि कि हमरा लोकनि अखन पहिल यूहन्नाक पोथीके अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि पोथीके अर्थात पहिल यूहन्नाक पोथीके तेसर अध्यायके 4 पद सँ लऽ कऽ 7 पद धरि देखब। विश्वासी सभक 2 प्रकारक स्वभावक विषयमे एहिठाम बताओल गेल अछि। आजुक अध्ययन हमरा सब तहन तेसर अध्यायके 4 पदक पढ़ि कऽ आरम्भ करब। अहूँ हमरा सब 4 पदक देखी। आ जे केओ पाप करैत छथि ओ व्यवस्थाक विरोध करैत छथि आ पाप तऽ व्यवस्थाक विरोध अछि। पहिल यूहन्नाक पोथी तेसर अध्याय तकर 4 पद एहि बातक कहैत अछि। अब हमरा पुनः एहि पदक शाब्दिक अनुवादक बताब दिअ। आ जे केओ पाप करैत छथि ओ व्यवस्थाक उल्लंघन करैत छथि वा ओ व्यवस्थाहीन भऽ जाइत छथि, अर्थात व्यवस्थाक ओ विरोधी कहाबैत छथि। दोसर गपमे ओ व्यवस्थाक स्पष्टतासँ खूब नीक जकाँ विरोध करैत छथि आर पाप तऽ व्यवस्थाक विरोध अछि। हमरा लगमे 2 बड नीक ग्रीक भाषाके विश्लेषण करऽवला पोथी अछि। प्रभुक एकटा महान दास अपन अभिव्यक्तिमे एहि बातक बाजैत छथि आ जाहि पोथीमे करनाइ शब्दक अनुवाद बड स्पष्टतामे कयल गेल अछि। पाप शब्दक शाब्दिक अर्थके बताओल गेल अछि, तकर शाब्दिक अर्थ अछि करनाइ। अर्थात पाप शब्दक अर्थ अछि जे लगातार पापक अवस्थामे रहैत छथि आ ई करनाइ हुनका जिनगीके एकटा महत्वपूर्ण अवस्था भऽ जाइत छनि, अर्थात व्यवस्था बनि जाइत छनि। हुनक आदत भऽ गेल छनि। अहाँ एहि तरहक लोकक जानैत छी। हम ओहि रीति पर रहै छी, अर्थात ओहि तरह रहै छी, आ जतेक लोक हमरा संगे ओहिठाम काज करैत छथि एहि तरह रहैत छथि। अस्पष्टतामे बाजि रहल छथि कि जतेक लोक काज कऽ रहल छथि ओ सब केओ पापक अवस्थामे छथि, किएक तऽ हुनकामे परमेश्वरक भय नहि रहैत छनि। बड स्पष्टताके साथ ओ व्यवस्थाके विरोधी छथि। एहिठाम प्रभुके एकटा महान दास बाजि रहल छथिन कि हमरा लोक संगे बहुत लोक बैंकमे काज करैत छलाह आ हुनका सब गोटेके एकटा अम्मल लेबाके आदत भऽ गेल रहनि। हमरा लोकनि जानैत छी कि जतेक लोकक अम्मल लेबाक आदत भऽ जाइत छनि ओ बड खराब भऽ जाइत छथि। अर्थात सब केओ अपन जिनगीमे आराम देबाक लेल किछु किछु पीनाइ आरम्भ कऽ दैत छथि आ बताबैत छथि कि एहिसँ हमरा बड आराम भेटैत अछि, हमर मन शान्त भऽ जाइत अछि। ई सही रीतिसँ नहि अछि। वैज्ञानिक रीतिसँ सेहो ई बात सही साबित नहि भेल अछि। आओर एहि तरहक बातक कहनाइ जे हमर जिनगीक इएह साधन बनि गेल अछि वा इएह आधार बनि गेल अछि उचित नहि लागैत अछि। हमरा सब एहि तरहक बातमे लगातार रहैत छी आओर हमरा सब एहि तरहक जिनगीमे जीबाक सेहो प्रयास करैत छी। आओर एहि बातक यहुना एहि तरह एहिठाम कहैत छथि, अब जे केओ पाप करैत छथि, अब जे केओ पाप कयने छथि आ जे केओ पापमे रहैत छथि, तीन बातक ओहिठाम कहलथि। अर्थात जे केओ अपवित्र काज करनाइ मे एको रत्ती शर्माबैत नहि छथि, हुनका विषयमे एहिठाम यहुना बाजि रहल छथिन। परमेश्वर व्यवस्थाके बनौलथि। परमेश्वर बजलाह, अहाँ बेविचार नहि करब। हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ निर्गमनक पोथी तकर 20 अध्याय आ तकर 14 पदमे। अहाँ लिख कऽ राखि लिअ आ नहि तऽ परमेश्वरक पोथीके खोलि कऽ देखियौक। आर हुनक आजुक दिनमे वएह अर्थ छनि। ई तऽ ओतबे पुरान अर्थात पुरना अछि जतेक पुरान पहाड़ सब छथि। आर ओहि बातक सत्यापन हमरा लोकनि पवित्र पोथीमे देखै छी जे ओ जंगलमे चलि जायत आर पुनः सुगरक खुमारीमे चलि जायत। किएक तऽ पाप केनाइ व्यवस्थाक उल्लंघन अछि। परमेश्वर व्यवस्थाक लागू कयलथि जाहिसँ हमरा सब ई बुझि पाबी जे हमरा सब पापी छी। ध्यान दियौक, परमेश्वर व्यवस्थाक एहि द्वारा लागू कयलथि जाहिसँ हमरा लोकनि एहि बातक बुझि पाबी जे ई जे अछि अर्थात व्यवस्थाक नहि माननाइ पाप अछि, जाहिसँ ओ बुझि पाबी जे हमरा सब गोटे व्यवस्थाक ऊपर चलनाइ आवश्यक अछि। व्यवस्था कहियो बचेबाक लेल नहि देवल गेल छल। ध्यान देबैक, व्यवस्था कहियो परमेश्वर बचेबाक लेल नहि देने छलाह। व्यवस्था मनुखक अन्दरमे पापक बतेबाक लेल देवल गेल छलैक, जाहिसँ लोक एहि बातक बुझि पाबैक जे हमरा सब पापी छी आर हमरा सब गोटे परमेश्वरक विरोधमे पाप कऽ रहलहुँ हेँ। पाप मनुखक विषयमे हुनक पापक केनाइक विषयमे अभिव्यक्त करैत अछि आर ई परमेश्वरक इच्छा नहि छनि। दोसर शब्दमे पापी तऽ वएह छथि जे सब परमेश्वरक व्यवस्थाके विरोधमे चलैत छथि। एकटा छोट लड़कीके हमरा लोकनि उदाहरण लऽ सकलहुँ हेँ जे रविवारीय बाइबिल अध्ययनमे पूछल गेल प्रश्नक विषयमे ओ बाजि रहल छली कि पाप की अछि। ओ बड नीक रीतिसँ एहि बातक पूछने छली कि यौ बताउ कि पाप की अछि। ओ बाजली, ई तऽ ओ अछि जाहि बातक अहाँ करैत छी अर्थात नहि करैत छी, अहाँके इच्छाक अनुसार अछि। जाहि बातक अहाँ अपन इच्छाक अनुसार कऽ रहल छी ओ पाप नहि अछि आ जाहि बातक अहाँ अपन इच्छाक अनुसार कऽ रहलहुँ हेँ वएह पाप अछि। हुनक जवाब इएह रहनि, किएक तऽ अहाँक बड वा हमर अनुभवमे एहि बातक अपन अपन रीतिसँ देखैत छी, मुदा परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि कि जाहि बातक अहाँ परमेश्वरक इच्छाक विरोधमे करैत छी वएह पाप थिक। संत पौलुस एहि बातक ऊपर अपन इजोतमे खूब नीक जकाँ बतौने छथि। रोमियोक पोथी 8 अध्याय आ तकर 5 पदक जँ अहाँ देखबैक तऽ पायब कि ओहिठाम संत पौलुस एहि बातक बड स्पष्ट कयने छथि। एहि तरह ओहिठाम लिखल गेल अछि कि दैहिक मनुख दैहिक बातक ऊपर मन लगाबैत छथि, मुदा जे आध्यात्मिक मनुख छथि ओ आध्यात्मिक बातक ऊपर मोन लगाबैत छथि। रोमियो पोथी 8 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आब अहाँ कोना कऽ जियैत छी, देही में बा आत्मा में? पौलुस एहि बातक ऊपर बाजि रहल छलाह, अर्थात बाजि रहल छथि, अब जे अपरिपक्व मनक छथि ओ तऽ मृत्यु में छथि, अर्थात ई मृत्यु अछि आत्मिक। मृत्यु परमेश्वर सँ अलग भेनाइ के एकटा प्रक्रिया अछि। दोसर गप में मृत्यु परमेश्वर सँ मनुख के अलग कऽ दैत अछि, और यह ओ बात अछि जाहि बातक ऊपर एहिठाम यूहन्ना गप कऽ रहल छथि। अहाँ हुनका संगे सहभागिता नहि कऽ रहलहुँ हेँ जँ अहाँ विश्वासमे एखनो नहि छी वा एहि तरह ई बातक नहि मानैत छी। एकर मतलब इएह भेलै कि दैहिक मनुख जे छथि ओ परमेश्वरक संगे कहियो अपन जिंदगीके नहि बिता सकैत छथि, किएक तऽ ई केनाइ असंभव अछि। आ एहि बातसँ हम डेराइत छी, अर्थात डेराइत रहैत छी। आजुक दौरमे एहि बातक ऊपर बड़ कथात्मक दृष्टिकोणसँ गप भऽ रहल अछि। हँ, अहाँ कोना अपन परमेश्वरक संगे रहैत छी आ कोना एहि बातक विश्लेषण कऽ रहल छी कि हँ, हम अपन प्रभुक संगे अपन जिंदगीके बिता रहलहुँ हेँ, आर ओ कतेक अद्भुत अछि बा परमेश्वर कतेक अद्भुत छथि कि हम अपन जिंदगीमे हुनक अद्भुत प्रक्रियाके लागू कऽ रहलहुँ हेँ। आर जतेक लोग आबैत छथि ओ सब कतेक धर्मी छथि, मुदा हमर मित्रवर ओ सब परमेश्वरक सहभागितामे नहि रहैत छथि, किएक तऽ अपरिपक्व मोन तऽ मृत्यु अछि आर आत्मिक मोन तऽ जिंदगी अछि, शांति अछि, किएक तऽ अपरिपक्व मोन परमेश्वरक विरोधी भऽ जाइत अछि। आर इएह पौनाइ और एहि बातक जाननाइ बड मुश्किल काज भऽ जाइत अछि। अर्थात हुनक अनाज्ञाकारिता अर्थात परमेश्वरक आज्ञाके नहि माननाइ लोकक पापक दिस धकेलैत अछि। जँ अहाँ परमेश्वरक आज्ञाके नहि मानबैक तहन अहाँ वएह पाप अर्थात अहाँक द्वारा कयल गेल ओ पाप अहाँक परमेश्वरक विरोधमे धकेल देत, किएक तऽ ई विषय परमेश्वरक व्यवस्थाक नहि थिक। रोमियोक पोथी तकर 8 अध्याय 6 पद सँ लऽ कऽ 7 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ। आत्माक ऊपर मोन लगौनाइ जिंदगी और शांति अछि। ध्यान दियौक, आत्माक ऊपर मोन लगौनाइ जिंदगी आर शांति अछि, किएक तऽ लिखल गेल अछि जे देहिक ऊपर मोन लगौनाइ परमेश्वर सँ बैर रखनाइ अछि, किएक तऽ एहन मोन नहि तऽ परमेश्वरक व्यवस्थाक अधीन होइत अछि आ नहि भऽ सकैछ। रोमियो पोथी 8 अध्याय तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। पौलुस एहि बातक एहिठाम स्पष्ट कऽ रहल छथि। दोसर गप हम बाजब, ओ स्पष्ट कऽ दैत छथि जे व्यवस्थाक देबऽसँ पूर्व एहिठाम पाप रहैक, मुदा ओ पवित्र नहि रहैक, आर ओहि बातक अभिव्यक्ति एहिठाम पहिल यूहन्नामे देखल गेल अछि। रोमियो पोथी तकर 4 अध्याय तकर 15 में अर्थात 15 पद में सेहो एहि बातक बताल गेल अछि। अहाँ देख सकलहुँ हेँ, अहाँ सत्यापन कऽ सकलहुँ हेँ, अहाँ बुझि सकलहुँ हेँ। व्यवस्था तऽ तामसके उपजाबैत अछि, आर जतऽ व्यवस्था नहि होइत अछि ओतऽ तकरा ऊपर एम्हर ओम्हर भेनाइ बड एम्हर ओम्हर भेनाइ अहाँ कहियो बड साधारण गप अछि। व्यवस्था सेहो पापक पूरा परिभाषा नहि दैत अछि, आर ई वास्तवमे सही अनुवाद सेहो नहि अछि। व्यवस्था तऽ क्रोधक जन्म दैत अछि, आर जतऽ व्यवस्था नहि ओतऽ तकर कोनो रहनाइयो आवश्यक नहि अछि। रोमियो पोथी 4 अध्याय तकर 15 पद में अहाँ देख सकलहुँ हेँ, एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ, ओतऽ एहि बातक बताओल गेल अछि। अर्थात परमेश्वर व्यवस्था नहि अछि, ओतऽ टहलनाइ वा हुनका संगे रहनाइ, ओहि बातक टालि देनाइ, दोनो बात पाप थिक, मुदा पाप अछि किएक तो बाजैत छथि। रोमियोक पोथी तकर 5 अध्याय तकर 12 पदक कने देखियौक। एतद जेना एकटा मनुखक कारणे पाप जगतमे आयल और पापक द्वारा मृत्यु आयल, आर एहि रीतिसँ मृत्यु समस्त मनुखमे पसरि गेलैक, अर्थात एतद केओ पाप ओ कयलाहा। रोमियो पोथी 5 अध्याय तकर 12 पद एहि बातक कहैत अछि। एक बेर आर देखियौक, एतद जेना एकटा मनुखक कारणे पाप जगतमे आयल और पापक द्वारा मृत्यु आयल, आर एहि रीतिसँ मृत्यु समस्त मनुखमे पसरि गेलैक, एतद सब केओ पाप कयलाहा। अब तऽ अहाँके स्पष्ट भऽ गेल हेत, किएक तऽ हमरामे, अहाँमे वा हमरामे मनुखक स्वभाव अछि, आदमक स्वभाव अछि आ आदमक स्वभाव पापसँ सम्बन्ध राखैत अछि। अर्थात जे केओ मनुख छथि हुनकामे आदमक स्वभाव छनि, अर्थात पाप करैके प्रक्रिया, पाप करैके स्वभाव सब मनुखमे विद्यमान रहैत छनि। एहि बातक एहिठाम संत पौलुस बाजि रहल छथि, एहि बातक एहिठाम संत यूहन्ना सेहो साबित कऽ रहल छथि कि समस्त मनुखमे पाप करबाके स्वभाव विद्यमान होइत छनि। रोमियोक पोथी 5 अध्याय तकर 13 पदके जँ अहाँ देखबै तऽ ओतौ लगभग एहि बातक ऊपर बखान कयल गेल अछि। किएक तऽ व्यवस्थाके देवल गेल, अर्थात किएक तऽ व्यवस्थाके देवल जाइत काल धरि पाप तऽ दुनियामे छल, मुदा जतऽ व्यवस्था नहि ओतऽ पाप गिनल नहि जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि देखै छी रोमियो पोथी 5 अध्याय के पद 13 में मनुख एखनो पापी छथि और अपना आपके परमेश्वर सँ बड दूर कऽ देने छथि आर व्यवस्था अपन बातक एहि रीतिसँ बताबैत अछि, किएक तऽ एखनो धारा प्रवाह मनुख एम्हर ओम्हर पापक के गप कऽ रहल छथि। अर्थात जाबे धरि व्यवस्थाक ऊपर ओ नहि चलताह ताबे धरि हुनका एहि बातक अनुभूति नहि भेटतनि कि ओ पापी छथि कि नहि। रोमियोक पत्रीमे आगाँ एहि तरह लिखल गेल अछि। रोमियोक पोथी 5 अध्याय तकर 14 पदमे एहि बातक बताओल गेल अछि। जो अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ रोमियोक पोथी 5 अध्याय आ तकर 14 पद। एहिके बादो आदमसँ लऽ कऽ मूसा धरि मृत्यु हुनका सभक ऊपर राज कयलथि, जे सब आदमक अपराधक जकाँ जे एहिमे, अर्थात जे एहिमे जे केओ आबऽवलाके चिन्ह अछि पाप नहि कहलकै, अर्थात पाप नहि कयलाह। ईसायाक पोथी तकर 53 अध्याय तकर 6 पदमे सेहो एहि बातक दिस इशारा कयल गेल अछि। पुरना नियमक पोथी थिक ईसाया, हमरा लोकनि अध्ययन कऽ चुकलहुँ हेँ। ओ तुच्छ जानल जाइत आर मनुखक त्यागल छलाह, ओ दुखी पुरुष छलाह, रोगसँ हुनक जान पहिचान छलनि आर लोक हुनकासँ मुख फेर लैत छलाह। ओ तुच्छ जानल गेलाह और हम हुनक मूल्यके नहि जानलहुँ हेँ। एहि बातक हमरा लोकनि ईसायाक पोथी 53 अध्याय तकर 3 पदमे देखै छी। ईसायाक पोथी तकर 53 अध्याय तकर 6 पदक जँ अहाँ पढ़ब, जँ अहाँ देखब, जँ अहाँ मनन करब, ओतौ लगभग एहि बातक दिस इशारा होइत अछि। हमरा सभक तऽ भेड़ाक जकाँ एहिठाम छलहुँ हेँ, हमरामे सँ प्रत्येक गोटे अपन अपन बाट धयलहुँ हेँ और यहोवा हमरा सभक अधर्मक बोझ हुनके ऊपर लादि देलनि। एहि बातक हमरा लोकनि ईसायाक पोथी 53 अध्याय के पद 6 में पढ़ि कऽ देख सकै छी। हमरा सब जाय स्वभावक लऽ कऽ जन्म लेलहुँ हेँ ओ पापक स्वभाव अछि। ध्यान दियौक, जाय स्वभावक लऽ कऽ मनुख एहि संसार में एखनो जन्म लैत छथि ओ पापक स्वभाव अछि आर ई स्वभाव परमेश्वर विरोधी होइत अछि। और एहि बातक जँ अहाँ बढ़ावा देबैक तऽ कालांतरमे युवा काल आबैत धरि मनुख पूर्णतः पाप करबाके स्वभावमे परिपक्व भऽ जाइत छथि। किएक तऽ पापमे परिपक्व भेनाइ अर्थात होइमे बहुत काल नहि लागैत अछि, मुदा परमेश्वरक धियापुता हुनका लगमे आबैत छथि और पुनः हुनका नव जन्मक कथा सुनाबैत छथि कि प्रभु यीशु मसीहमे अहाँके नव जन्म लेबऽ पड़त। एहिठाम दैहिक जन्मक गप नहि भऽ रहल अछि, एहिठाम आत्मिक जन्मक गप भऽ रहल अछि। और अहाँ जानैत छी जे ओ एहि दुआरे प्रकट भेलाह जे पापक हेर कऽ लऽ जाइक और हुनक स्वभावमे पाप नहि छनि। पहिल यूहन्नाक पोथी तकर 3 अध्याय आ तकर 5 पद एहि बातक कहैत अछि। मात्र प्रभु यीशु मसीह मनुखक पापक हेर सकैत छथि, किएक तो एहि उद्देश्यसँ आयल छलाह। यूहन्नाक पोथी एहि बातक बड जोर दऽ कऽ एहिठाम कहैत अछि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय आ तकर 29 पदमे सेहो एहि बातक बताओल गेल अछि। एहिठाम देखाओल गेल अछि एहि तरह कि परमेश्वरक मेमना अर्थात प्रभु यीशु मसीह दोसर रोज ओ यीशुक अपना दिस आबैत देख कऽ बजलाह, देखियौ कि परमेश्वरक मेमना छथि जे दुनियाक पापक उठा कऽ लऽ जाइत छथि। यूहन्नाक पोथी 1 अध्याय तकर 29 पदमे अहाँ एहि बातक देख सकलहुँ हेँ, अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ, अहाँ एहि बातक स्मरण कऽ सकलहुँ हेँ। ओ पापक लेल एहिठाम आयल छलाह, अर्थात पापीके उद्धार देबाक लेल हुनक आगमन एहि संसारमे भेल रहनि। किएक तऽ परमेश्वर दुनियासँ ततेक प्रेम कयलाह जो अपन एकलौता पुतके दऽ देलनि, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैत छथि ओ नाश नहि होइत छथि, मुदा ओ अनन्त जिंदगी पाबैत छथि। एहि बातक बड़ स्पष्टताक साथ यूहन्ना रचित सुसमाचार तकर 3 अध्याय आर तकर 16 पद में बताओल गेल अछि, जे पवित्र पोथी के एकटा महानतम पदमे सँ अछि। यीशु अपन लोकक पापक लेल अपन प्राण देलनि। एहिठाम यूहन्ना प्रेरितक पोथीमे यूहन्नाक एहि बातक बाजि रहल छथि कि अहाँक विश्वास केहन अछि, की अहाँ अपन विश्वासक देख रहलहुँ हेँ, की अहाँ अपन विश्वासक परिलक्षित कऽ रहलहुँ हेँ, की अहाँ अपन विश्वासक विश्लेषण कऽ रहलहुँ हेँ। पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय के 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ कि हमरा सब गोटेक सावधान रहबाक अछि, अन्यथा हमरा सब गोटे पाप में खसि जायब। और यह हमर पापक प्रायश्चित अछि, आर मात्र हमरे नहि मुदा समस्त जगतक के पापक सेहो। पहिल यूहन्नाक पोथी 2 अध्याय के 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। अहूँ हमरा संगे देखियौ। और वएह हमर पापक प्रायश्चित छथि, और मात्र हमरे नहि मुदा समस्त जगतक के पापक सेहो। अंतरन की अछि? ओ मोलाह, किएक तऽ हमर ओ पापक लेल मोलाह और हमरा सभक लेल पाप अर्थात पापक शक्ति के कमजोर कऽ देलनि। पापक नाश करबाक लेल ओहि संसार में आयल रहैत, जन्म लेने रहैत आ हमरा सभक लेल ओ प्राण देने रहैत। आर हुनका में किछु पाप नहि छनि। दोसर गप में हुनका में कोनो प्रकारक पाप नहि रहनि। किनका में? तऽ प्रभु यीशु मसीह में। एतद एहि शाब्दिक अनुवाद में हमरा लोकनि एहि बातक देख सकै छी कि परमेश्वर हमरा सभक लेल स्वयं के अर्थात अपन पुत के, एकलौता पुत के, यीशु के बलिदान चढ़ा देलनि, जाहिसँ हमरा लोकनि धर्मी बनी और परमेश्वरक राज में प्रवेश पाबी। हुनका में एको रत्ती पाप नहि रहनि। ई तऽ ओ निर्गमनक पोथी में हमरा लोकनि देखै छी। मुदा जाहि बातक विषय में एहिठाम स्पष्टीकरण कयल गेल अछि, ओहि बातक निर्गमनक पोथी में बलिदानक प्रक्रिया में बताओल गेल अछि। एतद हमरा लोकनि पापक बन्धन सँ मुक्त कयल गेलहुँ हेँ प्रभु यीशु मसीह के मृत्यु के द्वारा। एहिके बादो हमरा सब गोटे के अपन अपन जिंदगी हुनका देबाक छनि, अन्यथा एखनो हमरा सब गोटे पापेक अवस्था में मृत्यु के प्राप्त भऽ जायब। आर ओ पापक अवधारणाक विषय में एहि भावनात्मक विषय के नहि मुदा क्रियात्मक विषय के राखि रहल छथि। ओ हमरा सबक एकटा नव स्वभाव देलाह, जाहिसँ हमरा सब अपन जिंदगी के प्रभुक लेल बिता रहल छी वा प्रभुक लेल बिता रहलहुँ हेँ, बिता सकलहुँ हेँ। जे केओ हुनका में बनल रहैत छथि ओ पाप नहि करताह, आ जे केओ पाप करैत छथि ओ नहि तऽ हुनका देखताह और नहि हुनका जानताह। एहि बातक हमरा लोकनि पहिल यूहन्नाक पोथी 3 अध्याय आ तकर 6 पद में देखै छी। जे हुनका में बनल नहि रहैत छथि ओ पाप नहि करताह। दोसर गप में जे हुनका में बनल रहैत छथि ओ पाप नहि करताह, और यह नवा स्वभाव अछि। ध्यान दियौक, और यह मनुखक के नवा स्वभाव अछि, आ जे केओ पाप में बनल रहैत छथि ओ हुनका नहि देखताह और हुनका संगे नहि चलताह आ हुनक स्वभाव में आगाँ नहि जा सकैत छथि। और अहाँ की नवा स्वभाव पाप नहि करबाक लेल अहाँक प्रेरित करत, कहत कि अहाँ अब पाप नहि करियौक, किएक तऽ अहाँ अब हुनक धियापुता बनि गेल छी। और ई कहियो पाप नहि करताह। एहि बातक एहिठाम स्पष्टीकरण संत यूहन्ना कऽ रहल छथि। और यह बात पाप रहित अछि, आ जे हुनक महिमा में रहत ओ पाप नहि करताह। आब जहने ओ महिमा रहित रहताह तहन ओ पाप कऽ सकैत छथि, किएक तऽ परमेश्वरक महिमा रहित जे केओ एहि संसार में एहि धरती पर छथि ओ पाप कऽ सकैत छथि, बड सुलभताक साथ कऽ सकैत छथि, बड आरामसँ कऽ सकैत छथि। और परमेश्वरक पवित्र आत्मा विश्वासी में सन्निहित भऽ जाइत छनि आ हमरा सभक स्वभाव नव भऽ जाइत अछि। हुनक दानक वास्तविक दान यैह थिक जे हमरा सब गोटेक एकटा नव स्वभाव देने छथि। आ जँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ, ध्यान दियौक, आ जँ अहाँ परमेश्वरक धियापुता थिकहुँ हेँ तऽ ओ नवा स्वभाव अहूँमे हैत। तहन एकर मतलब ई कहियो नहि लगायब कि अहाँक पुरान स्वभाव जे अहाँमे छल ओ अहाँमे नहि रहत। अर्थात अहाँक पुरान स्वभाव अहाँक देहीमे कतहु ने कतहु बनल रहत, मुदा ओहि स्वभावके अहाँके पराजित करबाक अछि, तकरा विजयी नहि होबऽ देबाक अछि। आ जे पाप करबाक प्रयास नहि करैत अछि ओ पापी नहि करताह, अर्थात ओ पाप नहि कऽ सकैत छथि। मसीहक स्वभाव हुनक शोणित आर हुनक बातक द्वारा मनुख जातिमे प्रवेश करैत अछि। आ पापी स्वभाव जे अहाँक पूर्व कालक स्वभाव छल, मसीहक शोणितक कारणे ओ आब अहाँक अन्दरमे नहि रहत। परमेश्वर ओहि स्वभावके अहाँक जिनगीसँ दूर कऽ देत। ओहिमे सर्वदा अहाँक बनल रहबाक अछि जे नव स्वभाव परमेश्वर अर्थात हुनक पुतक द्वारा अहाँ प्राप्त कयने छी। लुका रचित सुसमाचार 15 अध्याय आ तकर 11 पदसँ लऽ कऽ 24 पदमे हमरा लोकनि एहि बखानक देखैत छी, एहि बातक पाबै छी। किएक तऽ लगातार हमरा लोकनि सुगरके खुमारीमे नहि मुदा पिताके घरमे रहबाक अछि। जँ हमरा लोकनि पिताके घरमे नहि जायब तहन जिनगी भरि सुगरेके खुमारीमे रहऽ पड़त, अर्थात पापेके अवस्थामे रहऽ पड़त। एहिठाम यूहन्ना स्पष्ट कऽ देलनि कि हमरा वा अहाँके कोनाक नव स्वभावक रक्षा करबाक अछि आ यीशुक संगे रहबाक अछि। आब आजुक अध्ययन एहिठाम हमरा समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके बेरा भऽ गेल अछि। विदा दिअ। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।